जय मिथिला। हम सरोज झा अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। जेनाकि सब आदमी बुझि रहल छियै जे मधुबनी नगर परिषदसँ नगर निगममे उत्क्रमित भेल हँ, तऽ पहिल बेर नगर निगममे उत्क्रमित भेल हँ, तऽ मेयर पद पर, डिप्टी मेयर पद पर सैकड़ो जे उम्मीदवार छथिन से ठाढ़ हेथिन। आ उएह सिलसिलामे हम अखन डॉक्टर पी के झा लग छी, जे इहो मेयरके उम्मीदवार छथि। हम हिनकासँ खास बातचीत करै छी। सबसँ पहिले तऽ मिथिला तक न्यूजमे स्वागत अछि। या देवी सर्वभूतेषु विजय रूपेण संस्था, नमस्तस्यै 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 नमो नमः। हम मधुबनी नगर निगम मेयर पदके चुनाव पर लड़ब। यदि जनताके आशीर्वाद हमरा भेटत तऽ मधुबनी नगर निगमके हम स्मार्ट सिटी बनायब, नगर निगमके के भ्रष्टाचारके मुक्त करब, मधुबनीके जल जमावसँ मुक्त करायब, काममे पारदर्शिता राखब, मधुबनी नगर निगमके सौन्दर्यीकरणके लिए जगह जगह पर पर्यटक स्थल एवं धार्मिक स्थल बनायब, काली मंदिर, गंगा सागर पोखरि, टाउन क्लब फील्ड, चकदह दुर्गा स्थान एवं तालाब, पुलिस लाइन स्थिति काली मंदिर एवं तालाब को पर्यटक स्थल के रूप में विकसित करब। मधुबनी नगर निगम में मुख्य सड़क के दोनों साइड अथी गाछ लगायब। मिथिला पेंटिंग हेतु प्रशिक्षण विद्यालय के निर्माण अथी करब, जाहिमे पेंटिंग के कलाकार के मानदेय भत्ता भेटत। मधुबनी नगर के सभी सब तरह के कलाकार के प्रोत्साहन एवं प्रोत्साहन राशि भेटत। दिव्यांग एवं लोग के नगर निगम के तरफसँ सहायता राशि एवं ओकरा लेल रिक्शा, साइकिल एवं व्हील चेयर भेटत। शिक्षा एवं स्वास्थ्य में व्यापक परिवर्तन आनब। सरकारी शिक्षण संस्थान में गुणवत्तापूर्ण शिक्षा देब, जाहिमे लोग प्राइवेट स्कूल नहि जायत। यहाँ एहिठामक बच्चाके पढ़ाइ प्राइमरी स्कूलसँ हाई स्कूल तकके बच्चाके हम बाहर नहि जाय देब, किया तऽ गुणवत्तापूर्ण शैक्षणिक व्यवस्था रहत। स्वास्थ्य के लेल सदर अस्पताल को चुस्त दुरुस्त करब एवं अस्पताल के जल जमाव की समस्या से निजात करायब। नगर निगम के अंतर्गत अलगसँ 200 बेडके अस्पताल खोलब, जाहिमे लोकके इलाज हैत, इलाजके लेल लोकके बाहर नहि जाय पड़तै। मधुबनी नगर निगम में बंद पड़ल बुनकर उद्योग के चालू करब। मधुबनी नगर निगम में कार्यरत सफाई कर्मियों के कर्मी के नियमित करैके सरकार के बाध्य करब एवं हर सफाई कर्मी के जाड़सँ बचैके हेतु एक उलेन कोट एवं प्रत्येक के जूता देब। मिथिला पेंटिंग के अंतर्राष्ट्रीय स्तर पर विकसित करब। मिथिला राज्य के लेल लड़ाई करब। और मधुबनी में सुलभ शौचालय महिला पुरुष के नहीं अछि, तऽ सुलभ शौचालय जगह जगह पर बनायब और जाति से बनायब। इंद्र पूजा के अवसर पर सब नगर निगम के मतदाता के दिल की गहराई से वंदन, अभिनंदन एवं कोट से नमन करै छी। हमर उद्देश्य एकेटा अछि जे सब केओ सुखी रहए, केओ कष्ट में नहीं रहे, केओ बीमार नहीं पड़े। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्ति, माँ काशित दुर्भावेत्। एक परिचय देबै। हमर नाम प्रभात रंजन उर्फ रिठू सिंह भेल। हम राष्ट्रीय लोक जनशक्ति पार्टी के जिलाध्यक्ष छी। अच्छा, जेना अखन मेयर पद के सब उम्मीदवार ठाढ़ हेता, चूँकि मधुबनी नगर निगम बनल है, तऽ अगर मधुबनी नगर निगम के मेयर पद पर डॉक्टर पी के झा ठाढ़ छथिन तऽ केना की अहाँ देख रहल छियनि? देखियौ, डॉक्टर प्रेमकांत झा आइसँ नहि, वर्षोसँ सामाजिक कार्यमे जुड़ल छथि और राष्ट्रीय लोक जनशक्ति पार्टीके राष्ट्रीय सचिव भी छथिन। और हमसब पार्टीसँ ऊपर उठिकऽ एहि मधुबनीके विकासके लेल, सर्वांगीण विकासके लेल हमसब, हमही सब नहि, मतलब हर जातिके लोग, हर पार्टीके लोग हिनका उम्मीदवार आइसँ नहि, साल भरि पहिनेसँ हिनका कहि रहल छनि जे एहि बेर मेयरके चुनाव पहिला बेर हेतै, अगर सामान्य सीट हेतै तऽ अहाँ डॉक्टर साहेब लड़ियौ। तब डॉक्टर साहब तैयार भेलखिन हँ और चुनाव लड़ैके लेल आइ प्रेस कॉन्फ्रेंस केलखिन हँ। चूँकि मधुबनी मेयरके सीट सामान्य सीट भेलैए और हमसब सब जाति मिलकऽ, सब पार्टी मिलकऽ एहि मधुबनीके विकासके लेल हमसब डॉक्टर पी के झाके मेयर पदके लेल हमसब तन मन धनसँ मेहनत करब आ हिनका जिताबऽके कोशिश करब। जेनाकि हिनकर मेन मेन मुद्दा छल जे मधुबनीके जे छै से बहुत गम्भीर मुद्दा छै, जाहिपर कार्य केनाइ, अगर एगो मेयरके पदपर केओ ठाढ़ होइ छथिन तऽ हुनका एहि सब मुद्दाके लेल ओ काज केनाइ छैन्हे। जाहिमे डॉक्टर पी के झा जे मुद्दा मेन मुद्दा कहलथि हँ, ओ एहि मुद्दापर काज करथिन आओर चाहथिन जे मधुबनी नगर जे कमी छै, जेना शौचालय कहलखिन हेँ, ई सब मेन मुद्दा छै जे मधुबनी नगर निगममे महिला शौचालय नहि छै, जकर एगो जिक्र केलथि हँ, एजुकेशनके जिक्र केलथि हँ आओर दोसर एगो स्वास्थ्यके सेहो जिक्र केलथि हँ। एते उम्मीदवार छथि मेयर प्रत्याशी, सब उम्मीदवार अपन अपन मुद्दाके जे छथिन से लऽ कऽ ठाढ़ हेथिन, लेकिन एकटा जे पढ़ल लिखल आओर एकटा मैच्योर वयस्क आदमी ठाढ़ छथिन तऽ ओ हर मुद्दाके बहुत गम्भीरसँ लेथिन। तऽ अहाँ सब हिनका सब आदमी मधुबनीके मेयर पदपर देखियौन आ पूरा सपोर्ट करियौन। धन्यवाद।